बैठल छियै तऽ काम धंधा करबै से नहि होइया खाली बैठल नहि रहै काम छियै धंधा करना करबै अहाँके छी ने अहाँ करू ने हम नहि करब काम धंधा खाली हम एटा करबै अहाँ खेबै खाली बैठल रहबै हाँ भरि हम दिन। खेबै खाली हम खाय लए मात्रे छियै काम धंधा तऽ करू तऽ सबटा तऽ बुढ़वा के खाय नहि लए दियौ। तोरा काम धंधा करल ओना देख बकरी में लेबै। से कोई घास आरू काटि लेतै खेत आरू नहि होइ छै ने घास करल नहि काटबै तऽ के करत अहाँके जन के अहाँ छी ने हम नहि काटब हमरा नहि काटल तऽ घास तास खाली खाइए टा रहैया हाँ खाली खाइए टा मात्रे होइ छै हमरा नहि करबै तऽ नहि कर छोड़ दे आबे दे बुढ़वा के साँझ के तब हाँ छोड़ दे दो हमहूँ छोड़ दै छियौ काम धंधा नहि करते एकरा खाली हम खियाबै राखबै हम टा खाली हाँ करबै। खेबै मात्रे हम कना छी से हाँ भैया कना बियाह केलको तऽ काम आरू नहि करते खाली खेते जैना खेलके तैना पड़ल छै कठौत में अथी आरू करना छै राखल छै नहीं करबी ई सब केना के सब करबै करते तू के खाते तू करबी हम नहीं करबो कथी ला मुंह लगबै छी ओथे के हे एगो काम नहि करै छै घर में खेल लड़के कथी मुँह लगबै छी घर? एकटा छोट के तमीज नहि छौ तोरा उरका कथी नहीं तमीज छै हां खेल लड़का कथी ला लड़न छी अंगना में खेल हम लड़का बैठल से जाओ आ भौजी घर से जा से बोलते आबि छो एगो काम नहि करना छै बैठल भोर से रही तऽ अंगना घर में काम नहि छी करे वाला गा नहीं करब हम कथी ला करबै से देखो ना तोरा सब खेल लड़का ससुरा भर के मनोरी तऽ राखि लगा देने देबो छी खेल लड़का भर के तऽ राखि देने हाँ। छी काम करे ला अखने भौजी छै ने ताले तऽ भौजी करते ने ताले भौजिए जेतो ससुरा में हाँ जते भौजी हाँ जते भौजी ऐठना के करतो भौजी हम नहीं तै सन चमटा देबो न कान के जाली ने फोड़ देलियो तऽ कहना रहिया आंखे पर लड़ै छै आंखे पर एगो काम नहि करै छै भोर से बगाल खुलैत रहै छै लोग अंगना में हमरा भरोसे छोड़ दै छै एकरा के देतै सब दिन कर खाइ लए भाभी करे से बात करे भैयो कहै छै भौजियो कहै छै हे तोरे बियाह रह कहै छियौ तोरे भविष्य के लागे ले कहै छियौ काम नहि करतै बियाह करतै तऽ हमिये जेबै एकरा धुला बेटी देबै छै या बहिन छै माय मर गेल छै तऽ माय हे, माय मर गेल छै तऽ के देतौ माय लाबि कऽ भौजी खातिर प्यार बात करे छै हमरा भौजी खातिर कहै छै भौजी खातिर नीक बात नहि कहतै ओकरे खातिर तऽ कूदै छै हमरा कूदे नहि जो आबै छै कोनो से कतौ से छड़ी घुरि के आबै छै एक रति कनि नीक से बजतै प्यार से बजतै मैटुगर छै नहि छै केना मने पैर से बजबै ओ खेल छै घिनाबै छै घर अंगना के राखने रहै छै घिना के केना पैर से बजबै खाली हमिये करब उ नहि करतै आब ओ कान पाटि के जे बात सुनतै आब की हेतै या नहि हेतै साला कोनो बात कहे तऽ लोक कम खस रहै छै एक दिन के बात नहि छै 10 दिन 1000 दिना चचा देने छै गया धिया पुता नहि रहली ढेरवा जवान भेली 10 अंगना कुत्ता जोका नहि छिलहरा देना भोरे निकलै छै तऽ साँझ बिता जाइ छै जतऽ जाइ छै ततऽ गेले रहै छै आ घर मे काम पसारि लै छै बुढ़िया दादी जोका पसार न रहै छै साँझ जाइ छै हमे पाँच गोटे के मरि जेबौ ये हमरा कोनो से चलि गेलो कान में कोनो खबर तऽ तोही रहबी कि हमही रहबै दुनिया में से हम कहि दै छी एगो काम नहि करै छै खा लै छै बैठल रहै छै कठौत मे देखू एना एने राखि देने छै खा कऽ सबटा घिना कऽ यहाँ कोनो कम नहि छै यहाँ तते बजैत रहै छै एना के बजैत अरे कथी का हल्ला छै रे रंचल ना ये आ बुढ़वा एलै आ बैग लाब हमरे से गिरतै बुढ़वा के हमरे बहन से के लागतै बाबू हमरा बात करे दे अखने ए सब मारे ले जाइ छी हुरै हुरै कोई छौड़ी का जमाना जहाँ नहीं छौ कहूँ ना तऽ की करबी तोहार से कह ने तू तोरा कहले जाइत नहि ठीक छै ओठना 60,000 टका देते रहे ओठना 1000 में ई उठे का ली बोलटोनी आँय? की करबे लकड़ी चिड़ेबे पर छौ तोरा बाबू की नहि छौ बुढ़बो खाली हमरे से लागल रहै छै बुढ़बो ई जे आब जवान भेलो धिया पुता नहि ने छौ नहीं छै ए ई गाम बार न पुरै छौ जैठना जाइ छौ ई दादी छियौ पक्का पसार न रहै छौ विद्यार्थी है जे ओकरा ले एकरा ले बहिना सखी बहुत तोहर बहु नहि करै कहाँ छै आबै छै टोल पर ककरो बहिन आ बेटी आबै छै अंगना हमरा घर से नहि आबै छै विद्यार्थी छै तऽ बैठ के पढ़तै कि भोरे से निकलतै छै बुढ़वा भए गेल आब हमरा से लागल रहतै ओना नहि पढ़तौ नीके कहै छै उ विद्यार्थी छै तऽ पढ़तै नहि ए, तऽ ओकरा दुनू परा निकलबै नहि ढिढियेतै एकटा बात कहता तोहर माय मानि ले हमर बहुरिया मरि गेलै आइ हम की दुख काटै छै से बुझै छी तब यहाँ दुख गमै छी हमहूँ काटी तोरा हम कहियो काटै ने हरदम लागल रहै छै यौ बुढ़वा हमरा से। मम्मी रे एना नहि हेतै हमरा मम्मी तऽ तोहर चिबा के गेल सारा में छौ जा नहि तो उठा काटि के चापा गाड़ि दे। उठायल गई हमरा पो देखै छी ना, ना, ना। जे बहू के बात सुनि कऽ हमरा गारि पड़ै छै मारै ठीके कहै छौ कोनो चल, बेजार लगा नहि दे। छौ। शादी से साथ रहने जेबै एटा केना काम की करी? एटा काम नहि के हमरा अथी करू मर्ज भी नहि छौ तोहर बहू नहि की खाइ छौ कहीं नहि एक लाख एते एहन पानि छौ जेतौ एते एहन पानि छौ तऽ मर नहि जालै छौ दुनिया मे बुढ़वा खाली हमरे से लागल रहै छै हरदम आने रहै छै बाबू यहाँ छोड़ि तोरा दियौ। तऽ हम करै छै मारि केना, कऽ करै छै धरी केना, बंगला में केना। सुत सुत से सुत नहि कुछो हाँ? अपन बेटी के फूल कुमारी बना के लागे छै, लोगन के बेटी के भरि दिन खटाते, खेत जो, बाड़ी जो, बकरी चरा। हम ई काम सब नहीं करने रहियै कहियो नहीं राम। खेत काय रोपने गेल अहाँ छी। नहि कानून हम छै ने, कथी लए कानै छियै अहाँ? हे तेरी के नहि तऽ वएह जनरेटर छी, बिना तेल के, बिना मोबिल के, बिना पेट्रोल के ट्रैक्टर चलै छै। ई कथी? आ यहाँ के तकलीफ देतै जनरेटर? एकरा बारे में हमरा से पूछू ना, हम कहला एकरा जा जवाब चीर दै छी। देबै। चुप न। तऽ कथी कहली? ई भोरे निकले छै, भरि दिन फुलवार में, ओहि धान खेत में बकरी चराइत रहे छै, तऽ उ ओकरा कर ई की करे छै? भरि दिन पढ़ाइ दै छै तऽ स्कूल जेतै, पढ़ के एतै कि भरि दिन पढ़ के जाइ छै, पढ़ के आबै छै तऽ बाहरे बाहरे रहै छै। एकर मतलब ई छड़ी भरि दिन छौड़ा संग मे रहै। हँ, ओकरे संगे रखैत रहै छै एकरा। आब की रे बाबू, अली लाठी छोट भए गेल छौ। हाँ, छोट छै, तोरा कहलियै ने ना ई लाठी मारियै। हमरा तोरा देना चाही। हमरा कहिया देबही? तोरा लागि जेतौ। चुप रह गे। कर दियौ। वएह भाषा नहि है खाली, वएह भाषा न छै। कर दियौ। छोड़, दुनू हाथ कान पकड़, दुनू हाथ कान पकड़। कान पकड़ लो, काहे एक कान पकड़ लो। कहै छौ? एगो एक, हाँ। एगो, एगो दुई गो, एगो बाप गो, एगो तीन गो, आ गो बाप। हँ, इएह घर के बिगाड़ना छै इएह। बैठली फेर से कर, शुरू से, शुरू से। उ छोड़ दे ने, फेर से गन दे। बैठ ना, खस पर शुरू से। एक तो यार हाँ। पेनियन का रागो। आ तोरा राम खेलना से पाला नहीं पड़ल छौ। आई पड़ गेल एगो। आय आइए के बाद तू बाप जनम छाह देना नहीं। आइए बात ले के छा देख लेलिए। ई गढ़ा कोन, धान खाता कोन, फुलबड़ कोन, सार गाछ बांस। बैठ, गन गन कोन भरोसे छली यहाँ नहीं कानू। बिल्कुल आई, बिल्कुल। बिना तेल मोबिल का नहीं गो, अब सब चीज लगते में। पुष्पा राज। सब चीज लगते में गो। फुलबाड़ में एगो, एगो। फुलबाड़ में कौन सा शुद्ध बात कर, जल्दी कर। फुलबाड़ में रोशनी पता हिलता नहीं है, उसे हवा हिला देते हैं। लड़की बिगड़ता नहीं, उसे लड़का बिगाड़ देते हैं। उ तो साड़ी कना रही एगो। हँ, वएह साड़ी कहना रहे हमरा, हम सुनलिए। अखनी साड़ी कतऽ गेल? भाग ने। फोड़ देली कथी रे? छोड़ दही ने। कोन क्या देतियै घर कहियो। एकर लहू पीतियै ये हम अथी जकाँ बर्बाद प्रशासन कर जकाँ। छौ। वो सबके कहै जे ना हेल तऽ हेल, न तऽ अपनो हेल। गै एकरा कहैत कहै छलियौ ने, ई बिगड़ि गेल छलियै बारह। खंडी क्या न दही। एकरा राति में बड़ेरी में लटकेलियो फांसी तऽ कहने रही है एकरा। खाली जे छै से खाली एकरा कन्नैये छै, हल्ले छै। छोड़ ने दही। ना रे। हे तेरी में छोड़ ने दे बाबू। काल्हि कुछो भए जेतै तऽ हमरे अथी करतै सबटा। प्रथम गलती रहो, माफ कए देलियो। आइ तारीख से कोनो बात व्यवस्था भाई जी, नहीं करबो, नहीं करबो। क्या देलियो तऽ कहने रही है। भरि छाती। खाना बना के रख, जे खायल छै भोरे से चलि जाइ छै टंडेली दै खानदान लए। के, खानदान का नाक नहि देखै छी? हे, इज्जत प्रतिष्ठा नहि छै खानदान का? बाप हमर एहन कहबै का जवाने में हमर माय मर गेलै, अखनी तऽ ओ, छोड़ न दे बाबू। न जा तू। हम जे कुछो कहब तऽ मुँह हमरे से भिड़ जाइ छै, हम कथी कहबै? चल, चल, दुआ कर। चुप। नमस्कार, हम राम खेलान। हमर जते दर्शक लोकिन सब हमर वीडियो देख रहल छी, यदि आप यहाँ सब चाहैत छियै जे नया नया नीक नीक मैथिली कॉमेडी हमरा देखै लए मिले, एस एम वन मैथिली चैनलके यहाँ सब सब्सक्राइब कए देबै, लाइक कए देबै, शेयर जरूर करबै, तऽ कमेंटमे जरूर लिखबै। नमस्कार।